ठंडा बहुत बेसी छै ताहिसँ नहि मतलब छै। हम पूछै छी अगर बड़ जाड़ होइ छै आ जँ किनको एखन अगत्या पोखरि दिस लागि जाय तऽ नहि जेबै? आ जँ जेबै तऽ ओहिमे पानिसँ काज नहि करबै? ओहिसँ बेसी जाड़ होइ छै हाथ निकालि कऽ थपड़ी बजबऽमे। एक बेर करकरा कऽ थपड़ी तऽ बजा दियौ। एते सुन्दर कार्यक्रम भऽ रहलैए और खास कऽ के एहि भखराइनक एहि नारी शक्तिके हम प्रणाम करै छियनि। चाहे कोनो कार्यक्रम होय एहि गाममे अहाँ लोकनि पर सदा ई लोकनि भारी पड़लखिन हैं। आ अपने लोकनि तक कोनो कार्यक्रम हमरा कहलनि जे शंकर बाबू जे 12 बजे लोक चलि गेलखिन। हम कहलियै सर संभव नहि भऽ सकै छै। जाहि गामक नारी शक्तिके ताकत होइ जे 8 बजे भोर धरि कार्यक्रम करवा सकैए, ओहिठामक लोक समाप्त जा नहि सकै छथि। हँ, पुरुष पातरके लगनो छै, कतहु नोत पुरै लए जेबाक हेतनि, किछु हेतनि, बात हेतनि। कही जे थपड़ी किया बजेबाक चाही? होइत हैत जे कलाकार अपना स्वार्थ लए थपड़ी बजबबै छै ने। तमाम पढ़ल लिखल हमर नौजवान सब छथि। थपड़ी बजेबाक 3 गो कारण हम कहब। पहिल वैज्ञानिक कारण। विज्ञान में डार्विन के सिद्धांत छै जे शरीर के जै अंग के जै अंग से अहाँ काज लेब छोड़ि देबै, शरीर के जै अंग के अहाँ काज लेब छोड़ि देबै, धीरे धीरे शरीरक ओ अंग काज करब छोड़ि देत। हम नहीं चाहे छी जे बाबा बैद्यनाथ ई दुर्दिन किनको करे। लाख जाड़ होय हाथ पैर डोलबैत रहक चाही, नहीं तऽ के कहलक कखन की ककरा भऽ जेतै। एक बेर सब गोटे अपन अपन दुनू हाथ के चेक कऽ लिअ तऽ आ करकरा के थपड़ी बजा दियौ तऽ जय हो। दोसर एकटा छै यौगिक कारण। रामदेव बाबा कहलखिन कपाल भाती नहीं केलें कोनो गप नहीं, अनुलोम विलोम नहीं केलें कोनो गप नहीं, भ्रामरी भस्त्रिका नहीं केलें नहीं कोनो गप, 6 किलोमीटर नहीं दौड़ल भेलो कोनो गप नहीं। रे मन जखने प्रसन्न हो 21 बेर थपड़ी बजा ले, 106टा बीमारी के निदान भ जेतो। हम चाहे छी जे महफिल में जते गोटे छी सब गोटे स्वस्थ रही, स्वच्छ रही, निरोग रही। तैं अपन अपन काया के लेल एक बेर थपड़ी बजेबाक चाही आ लोकनि के, जे अहाँके काया दुरुस्त रहे। आ तेसर छै धार्मिक कारण। एक बेर ब्रह्मा जी के दरबार में जानवर सब सम्मेलन कऽ देलकै, जेना दिल्ली के शाहीन बाग में सम्मेलन छै, बुझलकै किछु नहि आ बैस गेलै धरना पर। तहिना घोड़ा महींस गदहा कुकुर बिलाड़ि सबटा जाकऽ ओहिठाम धरना कऽ देलकै। ब्रह्मा जी आ माल जाल के आदत छै जे जतै बैसत ओहिठाम गोंत ओहिठाम गोबर, ताहिमे महींस बड अपरोजक, ओ नांगरि लगा कऽ गोंत गोबर मारलकै फच। ब्रह्मा जी के दाढ़ी पर पड़लै। ब्रह्मा जी दौड़ल एलखिन, कहलखिन की बात? कहलकै सृष्टि के निर्माण अहीं के लिए? तऽ हाँ। मनुखक निर्माण अहीं के लिए? तऽ हाँ। आ हमरा सभक? कहलखिन हमही के लियो। कहलकै तहन 2 रंगक खेल किया खेलेलियै? कहलखिन की केलियौ? कहलकै जे मनुखक निर्माण जँ अहाँ केलियै तऽ ओकरा 2 गो पैर अलग से देलियै, ओ पैर लऽ कऽ चलि लैए, बुलि लैए, दौड़ लैए, कबड्डी खेला लैए, फुटबॉल खेला लैए, साइकिल चला लैए, रिक्शा चला लैए, एतऽ जाइए ओतऽ जाइए, जे मन होइ छै से करैए। 2 गो हाथ अलग से देलियै, ओहि हाथ लऽ कऽ गर्मी लगै छै तऽ पंखा डोला लैए, माछी लगै छै तऽ माछी रोमि लैए, मच्छर लगै छै तऽ मच्छर मारि लैए, कतहु कुरियाइ छै तऽ कुरिया लैए, ककरो छुबैके मन होइ छै तऽ छू दै छै। आ हमरा सबके 4 गो खूर देलियै जे धरतीमे गड़ल रहै छै, माछी रोमै लए एगो नांगरि देलियै, ओकरो जे धिये पुतामे भजहा पकड़ि लै छै तऽ ओ जड़िमे एना एना खाली हिलैत रहल, एकटा माछियो नहि भगैत रहै छै। ब्रह्मा जी कहलखिन चलि जाउ भखराइन, ओहिठाम बड़ मनोयोग पूर्वक ओहिठाम आयोजन भेलैए, ओहिठाम एक से बढ़ि के एक कलाकार औतै, ओहि कलाकार में एगो उद्घोषक रहतै, ओकर नाम रहतै रामसेवक ठाकुर। आयोजक रामसेवक ठाकुर के नाम के उद्घोषणा करथिन, देखियनि जे बहुत गोटे थपड़ी बजबऽ लगतै, ओकर नाम नहि लिखिहन। तकरा बाद रामसेवक औते मंच पर, रामसेवक के देख के बहुत गोटे थपड़ी बजौते, तकरो नाम नहीं लिखिहन। कहलकै तहन? कहलकै जे ने सुनला पर थपड़ी बजबै ने देखला पर बजबै आ बौख जकाँ बैसल है तकर नाम लिखिहन। कहलकै गधा जैसे की हेतै? कहलकै से की हेतै, बुझतै नहीं थपड़ी बजौनहार। कहलकै की करबै? कहलकै अगिला जन्म में ककरो घोड़ा, ककरो गदहा, ककरो कुकुर, ककरो बिलाड़ि बना देबही। हमरा होइए जे अगिला जन्म में जे अपना सबके भेंट हुए, अपने हमरा चिन्ह जाय, हम अहाँके नहि चिन्ही, पाछाँ से हमरा देख के कहबै, हे यौ राम सेवक बाबू यौ, हम बुझि जेबै जे विद्यापति समारोह में थपड़ी नहि बजौलकै तैं ब्रह्माजी गीत कऽ देलखिन हेँ। हम नहीं चाहे छी जे किनको ओ गीत हुए। एक बार ईमानदारी से थपड़ी बजा लिया। मंच पर आदर पूर्वक आमंत्रित करी मिथिला के एकटा स्वर कोकिला श्रीमती रचना झा के और निवेदन करी श्रीमान छोटू बाबू से। जय जय एगो सुंदर सन धुन आओ श्रीमती रचना झा। मंच पर आमंत्रित करऽ चाहबनि आदरणीय आदरणीय दीपक झा जी से। ओ चेला कहलकै अहाँ तऽ तना के बुझलियै जे एकहकटा गप हम बुझि गेलियै। कहलकै तोरा पर आर हनुमान जी के कृपा छौ। कहलकै पंडित जी हम सब गप बुझि गेलियै मुदा एकटा गप नहि बुझलियै। पंडित जी कहलखिन की नहि बुझलह? कहलकै पंडित जी बालकांड, अयोध्या कांड, उत्तरकांड, सुंदरकांड, अरण्यकांड, किष्किंधा कांड सबटा कांड बुझि गेलियै मुदा एकटा गप नहि बुझलियै। पंडित जी कहलखिन हरो की नहि बुझलिही? ओ चेला कहलकै पंडित जी दशरथ, अयोध्या, कौशल्या, केकई, जनक जी, जनकपुर, सुनैना सबटा गप बुझि गेलियै मुदा एकटा गप नहि बुझलियै। कहलकै हरो की नहि बुझलिही? ओ चेला के जे पंडित जी बैल, अंगद, सुग्रीव, विभीषण, खरदूषण सबटा गप बुझि गेलियै मुदा एकटा गप नहि बुझलियै। पंडित जी के माथ में जेना दिने नोचै छै तेना नोचऽ लगलै। कहलकै हरो की नहि बुझलिही, बता किया करै छै? ओ कहलकै पंडित जी हम ई नहि बुझलियै जे एहि रामायण में राक्षस के छलै। कहलकै आँय? कहलकै हाँ एतबे टा भंगठी हमर अछि जे छोड़ा दिअ, राम छलै राक्षस की रावण छलै राक्षस? पंडित जी कहलखिन मोटरी पटकि के रौ अभागल, रौ राक्षस ने राम छलै ने रावण, राक्षस छलहुँ हम जे तोरा सनक राक्षस के कथा सुनौलहुँ। मुदा अपने लोकनि देवता तुल्य श्रोता छी, अगर श्रोता गुणग्राहक नहीं हेथिन कोनो कलाकार नहीं गाबि सकैए। एक बेर अपना अपना लेल थपड़ी बजा लेल जाओ जे महामाया बाबा भोलेनाथ या संस्कार अहाँके रखने रहैत आ एक से बढ़ि के कार्यक्रम प्रस्तुत होइत रहे। आउ बिना कोनो विलंब के मंच पर आमंत्रित करी अपन क्षेत्र में बहुत कम दिन से मैथिली मंच पर आबि रहल छथि। विधिवत विद्यापति पर्व समारोह में हम कहि सकै छी जे पहिल बेर एली है, मुदा हमरा विश्वास है जे आवाज हुनकर अपने के नीक लागत। हम आमंत्रित करऽ चाहब मिथिलाक ओ युगल बेटी के, बेटी कलाकार में रविंद्र महेंद्र के सुनने रहिए, शशिकांत सुधाकांत के सुनने हेबै, नवल नंद के सुनने हेबै, मुदा आइ बेटी जोड़ी में दूटा महिला कलाकार के हम मिथिला के बेटी के बजा रहल छी। आ सुश्री सृष्टि श्रुति एवं अनुष्का साक्षी, आओ सृष्टि श्रुति एवं अनुष्का साक्षी सुंदर सन प्रस्तुति के संग दूटा गीतक संग प्रस्तुत मंच पर। आओ और एतेक सुंदर सन व्यवस्था साहोर आ ई लोकनि तऽ हाथ उठाइए नहि सकै छथि, एहि दुआरे नहि हाथ उठौथिन जिनका लोकनि के लाइसेंसे नहि भेटल छै। साल में 4 बेर हाथ उठबै छथिन, 2 बेर भादो में आ 2 साँझ कार्तिक में, छठि के सौंझका अर्घ भोरका अर्घ आ भादो में चौठी चान के आ भादवक रवि एक संझा केने रहलहुँ, 3 बजे में दाँत में घसैत विदा भेलहुँ, केओ टोकि देलियै काकी एते बेर किया भेलनि? है कनिया है 2 पेट के भानस रहै कि 5 पेट के, काज तऽ एके रंग ने पड़ै छै। आ ओ महादेवक मंदिर वाला पोखरि में नहेलहुँ आ पू मुँहे अपन दियादनीके, अपन दियादके, अपन ननदिके, अपन साउसके गरियौलहुँ। हे दाता दीनानाथ, जे हमरा संगे एना करै छथि एक नजर हुनको पर तकबै। तऽ ओ लोकनि तऽ हाथ नहि उठौथिन, हाथ अपनासँ उठेबै। एगो उठबियौ तऽ जतेक मर्द छी से हाथ, और ऊपरेमे थपड़ी बजा दियौ तऽ करकरा के जय हो, जय हो। आओ पुतोह छूटि गेल। हाँ, साउस पुतोह सबटा रहिते छै। साउस भेलै तऽ पुतोह भेलै, पुतोह भेलै तऽ साउस भेलै। आओ सुश्री कंचन पांडे के मन। हम पूछै छी जे एज से की होइ छै? इमेज हमर वएह छै। गलत कहलहुँ? एज से की होइ छै? इमेज हमर वएह छै। मुखिया जी चल गेला की छथि? नहि, ई मुखिया नहि तऽ हमर संगी छियै एतुका मुखिया जी, आ नहि तऽ हमर इंद्रदेव भैया छथिन। पूछि लियौन इंद्रदेव ठाकुर से, जाइ से 25 बरख पहिने से लऽ के एखन धरि राम सेवक ठाकुर के क्रेज एखनो वएह छै। अरे गाड़ी छै पुरान, माइलेज हमर वएह छै, आ स्पीड कने कम, एवरेज हमर वएह छै। एक बेर जोरदार थपड़ी तऽ बजा लेल जाओ। बहुत नीक लागल जे मिथिला वर्णन अपने लोकनि सुनि रहल छी और थपड़ी बजौलहुँ हेँ। एकटा ई काम छै जाहिठाम गोपाष्टमी हमरा सभक ज्ञानसँ पहिने से होइ छै। एकटा ई काम छै जाहिठाम साहित्यांगन के कवि सम्मेलन भेल छै ओहि ठंडा में। और एकटा ई काम छै जाहिठाम भखराइन जनचेतना मंचक तत्वावधान में विद्यापति स्मृति पर्व समारोह मना रहल छी। आ एकटा हमर गाम छै जाहिठाम 13 बरख से एकटा अष्टजाम नहि भेलैया। एक बेर हमसब 8वां में रहिए तहन अष्टजाम के नियार केलिए। अहे दुर्गा सबटा गप तोरा कहै छियौ खोलि कऽ कहै लए, कने झूठ झूठे बाजि कऽ तऽ हम गुजर करै छियै। हाँ, ई कहै छै दुर्गा पूजा जे होइ छै से अष्टजाम आ दुर्गा पूजामे फरक नहि तोरा बुझाइ छ? जहन अष्टजाम जखन अष्टजाम शुरू हैत तहन शास्त्रीय संगीत पर गाओत जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीता। आ जहन राति हैत काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। आ जब 12 राति पचल काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। आ चारू कात तकैत रहत जे कोइ छोड़बै लए अबैया कि नहि अबैया। नहि होइत रहै छै। तऽ अष्टजाम बड्ड भारी छै बौआ दुर्गा पूजाके अपेक्षा। ओहि अष्टजाममे 5टा छाड़ा मिलके हमसब अष्टजाम शुरू केलियै। भरि दिन तऽ कहुना बड़ सुन्दर चललै। जहाँ साँझ भेलै कि एगो छौड़ा कहलकै भैया हम जाइ छियौ। कतऽ रौ? कहलकै हमरा बिहार पुलिसमे दौड़ै लए जाइके छौ। कहलकै जो तोरा जिंदगीके सवाल छौ। कनिए काल बाद दोसर छौड़ा कहलकै भैया हमहूँ जाइ छियौ। हम कहलियै तू तऽ उत्तरो मध्यमासँ नहि मैट्रिक पास छह रे, तोरा कोन जरूरी छौ? कहलकै नहि रौ भैया, असलमे बाबू गाम पर नहि छै आ महींस एक संजू छै। हम कहलियै जो तोरा आर सीरियस मैटर छौ, नहि तऽ रोजिए रोटी पार। ई भखराइन लस्सी वाला के जे उठौना गछने छी से कतऽ से देबी? हाँ, 3 गो छौड़ा बचलै, ओहिमे से 2टा के कहलियै कहुना काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम कर, हम गाम घर से आइ माय के बजौने अबै छी। ओहि 2टा छौड़ा में एगो खोनमा रहै। खोनमा बुझै छियै? जकरा ठोर ऊपरका कटल रहत, आ ओकरा से पुछबै जे कतऽ गेल छलहक, यहाँ कहाँ तऽ अगिला तऽ बड़ सुन्दर गबै आ पछिला कोना गबै ओ खोनमा से सुनियौ। अगिला कहै छै जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। कि पाछाँ से खोनमा कहै छै आइ आइ ओ ए आ ए या आई अंगई आ। कहलियै चल शब्दे ने बाहर भेलो, धुन तऽ ठीक छौ। गाम घर से आइ माय के बजौलियै, ओ लोकनि 8:30 बजे धऽ लेलखिन। हमसब तीनू छौड़ा पड़ा गेलियै। कहलियै बुढ़िया सबके फकसियारी काटऽ दही, एके बेर भोरे में छोड़ेबै। हौ बाबू, गाम पर पहुँचलो ने रहियै कि कान में आवाज गेल। आगा आगा हमर गौरी शंकर कका के कनिया हमर काकी गबैत आ कीर्तन के गर्दन कटैत। मंत्र रहे जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। आ ओ गबैत रहथिन गौरी शंकर कका के कनिया हमर काकी कोना जय काली दुर्गे राधे श्याम, पपुआ के बाबू सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम, संतोलिया के पा। मने जतेक धिया पुता सबहक बाप लगा के कीर्तन को उकटने जाइत। हम दौड़ल एलहुँ, कहलियै काकी ई की केलियै? कहलकै यौ बच्चा अहाँके मंत्रे खराब अछि। कहलकै मंत्र किया खराब रहतै? कते मेहनत से अष्टजाम केलहुँ, गर्दन काटि लेलियै अहाँ। कहलकै यौ बच्चा हमसब तऽ पुरान लोक छियै ने, एहि मंत्रमे जे पप्पू बाबूके नाम घुसियाल छलै तऽ कोना के लितियै, लेकिन अहाँ लोकनिके बाँतर नहि भऽ रहल है। महामाया यह संस्कार यह कृपा बरसौने रहत। एक बेर अपना अपना लेल थपड़ी बजा लेल जाओ और इंतजार के घड़ी खत्म। मंच पर आमंत्रित युवा दिल के धड़कन धड़कन भाई भाई माधव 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 राय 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 राय। और आदरणीय माला पहिरऽ वाला कनिया बर के आ कैमरा वाला कहत कि स्माइल प्लीज, इधर इधर लुक कीजिएगा। आ बर एम्हर ताकि के माला उठौने छै आ कनिया एम्हर ताकि के माला उठौने छै। एक बेर तऽ ई भेलै जे बर माला पहिरबे के साथी कनिया के पहिरा देलकै, बगल में साउस रहे तकरा। लड़का जाओ लड़का के तऽ जे से, लेकिन कनिया के बाप बड़ा खुशी रहे, कहलकै जोत तोरी के एके खर्चा में दूगो समस्या के समाधान भऽ गेल। आओ श्रीमान।